देखियौ आप सब गोटा बुनिया बनि रहल है। जय माँ सरस्वती, जय माँ सरस्वती, जय माता की जय, माता की जय। सब गोटा के बहुत बहुत गोर लागे छी, स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। काल्हि जे माँ सरस्वती माँ हंस वाहिनी के पूजा है और आइ जे छै तैयारी तैयारी भऽ रहल है हमर सबके धर्मगाछी प्रांगण में। चलू अहाँ सबके आइ ई ब्लॉग के माध्यम से तैयारी तैयारी देखा दै छी और काल्हि खुना माँ के पूजा छै, पूरा पूजा के जे छै ब्लॉग बनतै, भसानो के ब्लॉग बनतै। आइ 1 बजे में हमसब मूर्ति लाबऽ सेहो जायब मैया के। अहाँ सब गोटा बस एनाहिते स्नेह एनाहिते प्रेम चैनल के दैत रहियो, सब्सक्राइब करैत रहू, शेयर करैत रहियो। चलू अंदर में हम जा रहल छी, आप अहाँ सबके देखायब। आइ मूर्ति लावा अपने लोकन के 1 बजे तक के हमर सबके विचार है। ओना हम सब कुम्हार लगे एखन जा रहल छी, फिलहाल जे टाइम वो कहता वो टाइम में हम सब पहुंच जाए। चलू हम सब आगा देखावे छी मूर्ति के तैयारी कतऽ तक भऽ चुकल छै। जते मूर्ति अहाँ देख रहल छियै इएह कलाकार छथि, हिनकर नाम छनि चंदन। अगर दरभंगा से जे जे छी मूर्ति तुर्ति के ऑर्डर देबऽ के हैत जहिया तहिया हिनका दऽ सकै छी। बहुत सुंदर माता के जे छनि मूर्ति, हरेक दुर्गा पूजा होय, दुर्गा पूजा में हमर सबके इएह मूर्ति बनबै छथिन माता के। बहुत सुंदर कुम्हार छथि, बहुत सुंदर कलाकार छथि। सामने देखियौ मूर्ति सब लोड भेनाइ चालू भऽ गेल। आ भरि देखै छियै सब मूर्ति सब जे छै आब लोड भऽ रहल है टेम्पू में। तऽ धर्मगाछी प्रांगण में एखन आबि गेलहुँ हँ और इम्हर देखियौ तैयारी तैयारी सजावट के डेकोरेशन के तैयारी तैयारी जे छै भऽ रहल है। इम्हरो सब माँ दुर्गा के माँ जगदम्बा के मंदिर सब जे छै सजि गेल है। मेन अहाँ के काल्हि देखऽ लए भेटत, काल्हि बहुत सुंदर लगतै धर्मगाछी पूरा चमचमायत। इम्हर अखन अहाँ के फूल तूल डेकोरेशन जे छै भऽ रहल है। और यह हलवाई छथिन जे आइ बुनिया छनथिन। कमिटी के एकटा और कार्यकर्ता हैया आबि गेल है, हैया भाईजी कमिटी के मेन कार्यकर्ता यह छथि। एको गो पढ़ा लिखा वाला नहीं छै इस समिति में। सरस्वती पूजा नहीं देख रहल छियै। सरस्वती पूजा मतलब मूर्ख आदमी करै छै, पढ़ल लिखल वाला तऽ घर में रहै छै। हाँ, आवाज तऽ एहन एबे टाइट पूरा। हैं? झनकार साउंड एनाहिते नाम नहीं छै, फुल आवाज छै। हाँ उठाओ उठाओ उठाओ, बाप रे, रे, अकेले उठा लेलखिन ई। ई राक्षस छै हो अगला। यो यो मुआ जी राक्षस ने बम पिला। एकर जो जन जो राक्षस में जन्म लेने रहे अगला बेर। देखा यहाँ पर हो तो ठीक छै, हमरा नहीं देखा। तैयारी तैयारी सब जे छै भऽ रहल है और कनी देर के बाद हम सब आब मैया के मूर्ति लाबऽ सेहो जायब। काल्हि सरस्वती पूजा छै, अहाँ सब देख सकै छियै एते बढ़िया ब्लॉग बनायत हमर गुलान भैया। देख सकै छियै अहाँ सब ब्लॉग एते बढ़िया बनायत, अहाँ देखब और जरूर ब्लॉग देखब। नाम हम सब प्यार से देलियै जहरिया, कियाकि ई एकदम बात बस्ता एकदम जहर गिरल सन के, ताहि वजह से एकर नाम हमही देलियै। पूछि लियौ के नाम देलक अहाँ? जहर। के देलक? आइ हर्ष भैया। हाँ। देखियौ आप सब गोटा बुनिया बनि रहल है। पढ़ल लिखा वाला बच्चा जतेक, पढ़ल लिखा वाला बच्चा जतेक छै सबके नाम लिस्ट, बाप के नाम, घर पता सब लिख। तू ही ने कहलियै, पढ़ल लिखल वाला बच्चा पूजा में नहीं रहै छै। के सब छै एहिमे, तू कही कनी बढ़िया से। देखियौ दूसरा आदमी जमा करैया। एहिमे के सब छै? ई के पढ़ल लिखल वाला बच्चा कतऽ हेतै एखन, तू सब सब कही। पढ़ल लिखा वाला बच्चा एखन कतौ मॉरिशस में, न्यूयॉर्क में, अमेरिका में, इंग्लैंड में। जय माँ भगवती। काल्हि खुना अपना सबके सरस्वती माता जी के पूजा है, जाहिमे अहाँ सब गोटा सादर आमंत्रित छी। जे लग में छी सेहो देखू, जे दूर से छी वो अपना आपके देख देख कर लाभार्थी हो। अपना आपके अपना ओतऽ के पूजा छै, बहुत मन पसंद होइ छै लोकके। ओना तऽ आन दिना एक दोसर के लोक कम मतलब रखै छै, लेकिन हमरा गाँव के नियम में एकटा के रिवाज छै, एकटा चाहे ककरो घर में कोनो काज हुए, चाहे ग्रामीण कोनो काज हुए, लोक एक दोसर में जुटि कऽ रहै छै और पूरा पूजा के ढंग से विसर्जन तक सब एक दोसर के सहायक रहै छै। जय माँ। देखियौ छोट छोट कार्यकर्ता सबके कते मेहनत कऽ रहल है, तऽ बड़ मेहनत लागैया। देखै छियै बच्चा सबके इहो कम पढ़ैया तैं पूजा में। जाहि दिन पढ़ऽ लागत ओहि दिन नहि रहत। एहिठाम देखियौ मिस्त्री के किछु गलत कनेक्शन के कारण तार में आगि पकड़ि लेलक। कनी खतरनाक छलैया, लेकिन भगवान मैया जे छथिन बचा लेलखिन, किछु नहि भेलै। आगि लगलै, लेकिन फेर जे छै ओकर सॉल्यूशन भऽ गेलै। फेर बाद में मिस्त्री आबि कऽ एहिठाम कनेक्शन कऽ देलखिन। देखै छियै आगि लागि गेलै पूरा तार में। भाईजी मिस्त्री ये आईआईटी बद्दू पर से पढ़ने है। आईआईटी मेन है नहीं कानो तऽ आब जे छै हम सब गोटा माता के मूर्ति लाबऽ जा रहल छी। अहाँ सब गोटा बनल रहू, हमरा सब साथ भाईजी सब छथि। फिलहाल जे छै एखन हमसब मूर्ति लेबो एलहुँ हँ। या सामने जे छै एहिठमा मूर्ति मैया के बनि रहल छनि आर सब कार्यकर्ता के भूख लागि गेलै ने फिलहाल भाईजी सबके। तऽ भाईजी के तरफ से एखन समोसा के पार्टी भऽ रहल है। हमरा सबके भाईजी समोसा के पार्टी दऽ रहल छथि। ले लिअ सब गोटा लिअ। अपन सबके माता के यह प्रतिमा है मैया के, और एखन पट जे छै लागल है मैया के। पूजा है काल्हि, तहन मैया के पट खुलते तहन देखायब। जय माँ सरस्वती, जय माँ सरस्वती, जय माता के, जय माता के, जय। काली माता के जय। हंस वाहिनी के। हम ओहि तरफ से खड़ा रहू, चार टा के। ना छोड़ दे, नहीं था छोड़ दे। खीप वाला ईटा दे ना, खीप वाला नहीं छै, लिअ खीप वाला ईटा नहीं छै। हल्का लेता विकास भैया। हल्का दाहिना दाहिना दाहिना। हाँ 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 हाँ, हल्का काट, हल्का हल्का टल काट ना। हाँ हाँ। चलू आब अहाँ सबके देखाबै छी बुनिया कते बनल है, कते ट्रे जे छै मिश्री ट्रे में, क्या मिश्री ट्रे बुनिया है। देखियौ, हटाउ बौआ, देखियौ एक ट्रे हैया भऽ गेल। और इहो सब खोलू सबटा। देखियौ 2 ट्रे भऽ गेल। उम्हरो देखा दियौ बौआ। देखियौ हैया 3 ट्रे भऽ गेल। बढ़िया से देखियौ अहाँ सब कते बुनिया बनल छै। देखियौ देखलियै कते बुनिया बनल छै। और बुनिया एखन बनिए रहल है। काल्हि प्रसाद जनमैया के मतलब पूजा भऽ जेतनि, आरती के बाद प्रसाद सब इएह चलत बुनिया। ठीक छै, तऽ ई ब्लॉग में एतबे। पार्ट बाय पार्ट ब्लॉग आयत। आइ पार्ट 1 है, काल्हि पार्ट 2 आयत, परसू पार्ट 3। एनाहिते जे छै 3 पार्ट में ब्लॉग आयत। आइ माँ के तैयारी के ब्लॉग छलै, काल्हि खुना पूजा के, परसू भसान के। अहाँ सब गोटा देखू, बड़का ब्लॉग नहि भऽ जाय ताहि दुआरे पार्ट बाय पार्ट बनाबै छी। सब गोटा देखू, चैनल के सब्सक्राइब, लाइक और शेयर जरूर जरूर कऽ देबै। एनाहिते स्नेह प्रेम बनेने रहू। तब तक के लेल जय मिथिला, जय मैथिली।